बुधनी, ठीक छै ना? हाँ। आगे की बात है जे बजेला हमरा फोन कऽ कऽ? ऐसे ही मिले के मन छलै तोरा से, ताहि दुआरे। हमरो मन जे है केना दुना करै छल, बुझलिही। हटि कऽ बात कर ना। तू जे 2-4 दिन से हमरा नहि भेंट करै छै, ताहि दुआरे हमर मन जे है विचलित भेल छलौ। कहना की कहला? नहीं, ऐसे ही मिले ला बोललियै हम। बैस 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 बैस। कतेक दिन के बाद तू भेंट कर। अरे कहाँ तू रहै छी गे हमरा छोड़ि कऽ? आँय, पहिले तू कते मिलै छली हमरा से? आ 2-3 दिन से तू जे एकदमे दर्शने नहि दै छै। घर ही रहै छियै अभी, ट्यूशन उशन बंद है, ताहि दुआरे नहि कहीं जाइ छियै। तू तऽ बुझै छी कि तोरा बिना हम एक पल नहि रहि पबै छी। आँय, आ तू जे घरमे केबाड़ी लगा कऽ सुति रहै छै, आँय, आ हम तोर बटिया जोइत रहै छियौ बाधमे। ऐसन कोनो बात नहीं ढोलबा, तोरा हम कुछ खास जरूरी बात करे के लेल बजलियै हुए। जरूरी बात? हाँ। कोन जरूरी बात के कही न, कोन जरूरी बात है? आँय। ढोलबा। हाँ। तू पहले हमर शपथ खो कि तू ज्यादा चिंता नहीं करबी। कि तू बताय छी? आँय, तू जे बात कहबे, बात के हम चिंता कऽ लेबै? हाँ। तू बात बात, तू जे कहे के हो से खोल के कह। एहिमे एतराज के कोन बात के आ चिंता कोन बात है? ढोलबा, हमर और तोहर ये लास्ट मिलन है। की कहली? हाँ ढोलबा, हमर बाबूजी हमर शादी कहीं और तय कऽ देलकै। तोहर शादी दोसरा संगे तय कऽ देलकौ? हाँ। हाँ, ताहि दुआरे हम चाहै छियौ कि एक बार हम तोरा से मिल ली और वही दुआरे हम तोरा से मिले लियौ। आइ के बाद हम तोरा से कहियो नहीं मिल सकै छियै। के ई केहन बात तू बजै छै बुधनी? ई सत्य बात हौ? हाँ ढोरबा, ई सच है और तू अपन जिंदगी अच्छा से जिए। नहीं, हम हरगिज नहीं जे यहाँ काज कऽ सकै छियौ। देख ढोरबा, तोरा शादी नहीं हुए देबो हम। नहीं नहीं, एना नहीं तू हम कह सकै। करबो शादी तोरा से। ढोरबा, एना तू नहीं कर सकै छी। अरे शादी तो माय बाप के मर्जी से करबै ना। अपना सब जब प्यार करै छलियै तऽ ई समाज के पसंद नहीं रहै छै। केना अपना मन से शादी कर सकै छी? आखिर माँ बाप के भी तऽ इज्जत है ना। तोरे के समाज तू में की इज्जत तू कहतौ? देखली देखती तो फिर प्यार मोहब्बत करबे नहीं करती। आय? प्यार मोहब्बत नहीं। प्यार कर के ई बात बुझाली तू? अरे प्यार मोहब्बत करै छै कहाँ, भऽ जाइ छै। आब हम बुझनी, हम बिसरि नहीं सकै छी तोरा हम, बुझले? तू हमर जिंदगी से कतौ नहीं जा सकै छी। नहीं ढोरबा, दिल के काबू में रख और तू कोनो अच्छा लड़की खोज कर तू शादी विवाह कर ली, ठीक ना? और रहले प्यार मोहब्बत की बात, तो हम जब भी जब भी ससुरा से अबो तो तोरा से मिलल करबो। और हाँ, फोन तो चलबे करे छै ना। के तू कथी ला ई बात बोलै छी? आय? फोन से बात करबै, वीडियो कॉल से तोरा देख लेबै और माँ बाप के खुशी में ही अपन बुझनी। सबके खुशी है। बुझनी, ई छोट मोट बात नहीं जे बात तू हमरा कहि रहल है। ई बात एकदम नहीं होय के चाही। हम तोरा से प्यार करै छियौ आ तू हमरा से, तऽ शादी हमरे से होय के चाही ना। ई कोई जरूरी नहीं छै। अरे प्यार तऽ इंसान ककरो से कऽ लै छै, लेकिन शादी में अपना बस में नहीं रहै छै। उ तऽ भगवान तय कऽ के रिश्ता भेजने रहै छै। लाख कोशिश करे के बाद भी, लाख माने के बाद भी, जेकरा साथ नसीब में रहै छै ने, ओकरे साथ शादी होइ छै, बुझलियै? के तऽ झूठ मूठ के प्यार तू किया केला हमरा से? आय? झूठ- तोरा तऽ प्यार के मतलब बुझे के चाही ने जे प्यार कोन चीज होइ छै। हम बुझलियै प्यार के मतलब, सब कुछ तऽ बुझै फेर छियै। फेर खेलवाड़ तू किया केला हमरा संगे? बस भऽ गेलौ। तनिको तऽ जिक्र करती तू अपना गार्जियन से कि अपना मनपसंद काम ढूंढने छे या पहले से। केना हम जिक्र कऽ सकै छियौ? समाज है ना, की कहते हमरा माय बाप के? ई बहुत बड़का कलंक भऽ जेतै अगर हम तोरा से शादी कऽ लियौ तऽ। तू दोसर जाइ छियै, हम दोसर जाइ छियै, फिर गाँव समाज है, जिंदगी भर के लिए उल्हन भऽ जेतै, दाग लागि जेतै ना। जो, बुझि गेलियै हम, आइ बुझि गेलियै। बहुत बड़ा गलती कऽ देली तोरा संग हम प्यार कऽ कऽ। ऐसा बहुत बड़ा कोनो गलती। बात नहीं छै। तू हमरा दिल में छलही, छही और आगे भी रहबही। चुप रह, झूठे बात तू बर्बाद हमारी बात पर मिर्गी चढ़ जाए है। यह प्यार है गे? यह प्यार है कि प्यार के से शादी को दूसरा से? सब बात इंसान के बस के बात नहीं होइ छै, बुझली ना? हर बात अगर इंसान के बस के बात रहते ना, तो वो अपने आप के भगवान भऽ जैते, बुझली? देख। ककरो को जरूरते नहीं पड़े। आए दिन के बाद तू अपना जवान पर हमर नाम नहीं लिए, बुझला कि नहीं आइ से हमर तोहर रिश्ता एते खत्म हो जाओ। हाँ ढोरबा, बुझले? यही में अपना सबके भला छौ। बेवफा कहीं के। ठीक हो तब हम जाइ छी। हमरा संगे विश्वासघात। जाओ यहाँ से, भाग भाग यहाँ से। ठीक छौ ढोरबा, लेकिन एकटा बात छौ, तू अपन ख्याल रखी और तू कहीं अच्छा जगह शादी विवाह कर ली। गे ये जेबे करबे, लेकिन एते बता गे कहिया तोहर शादी हो तो कहिया माटा करवा, कहिया हो तो पिया से मिलाना गे जान, गे कहिया हो तो शादी तोहर कहिया माता कोरावा, आ कहिया हो तो पिया से मिलाना गे जान। रे जान परसू हमर शादी छै काल्हे मट कोरबा, आ तरसू हम जेबै ससुरबा रे जान। रे जान परसू हमर शादी छै काल्हे मट कोरबा, आ तरसू हम जेबै ससुरबा रे जान। गे कथी के जे मरबा रहतौ कथी के ओ हरबा, आके करतौ तोहर कन्यादानवा गे जान। रे जान बाँसे के मरबा होतै लाले रंग हरबा, बाबूजी हमर करतै कन्यादान मारे जान। रे जान हरियर रंग मरबा होतै लाले रंग हरबा, बाबूजी करतै कन्यादान मारे जान। बुझि गेलियो, बुझि गेलियो सबटा बात। जो जो हमर नजर से दूर भऽ जाओ ऐसे तो जो बुझि गेलियो तो हमरा प्यार में धोखा देला धोखा। नहीं ढोरबा, हम तोरा कखनो धोखा नहीं दऽ सकै छियो। आर ई तऽ समय छै ने, कखनो बदलि जा बदलि सकै छै। समय के अनुसार हर कुछ में परिवर्तन भऽ जाइ छै। देख हमरा संगे गलती केला से केला, लेकिन केकरो दोसर संगे गलती नहीं कर सकै छी तू, बुझली? केकरो दोसर के जिंदगी बर्बाद नहीं कर सकै छी। बौआ रे ढोरबा, की भेलो की तोरा? भेलो रे बौआ? बौआ की भेलो? रातिसँ किया खाना कानै नहि छह? खेलके हन, खाना परसि कऽ रखल आ तब तू कहली जे आउ आबै छौ आबै छौ, माँ कतऽ तू चलि एलही आ खाना नहि खैलही? की की भेलो? आबि कऽ तऽ गिर गेलही तू? बाबू हँ की भेलो कह न, किया कानै छह? आँय बड़ बड़ बुजुर्ग सही में कहलकै हन की भेलो? तू की बाजै छह कह जे न। विवाह शादी जे भगवान के लिखल होइ है, हाँ जेकरा संगे होय के चाही ओकरे संगे होय है। अरे बुझलियै से तऽ बुझबे करै छी की हमहूँ। कहै छी तोरा कहै के मतलब की ऊपरे भेलौ? वाला भगवान तऽ लिख के भेजै छथिन, से जकरे लिखल रहे ओकरे होई। बाबू तोरा जेकरा की हम भेलौ? चाहलियै हाँ वो हमरा किस्मत में नहीं भेलै, बुझल? तू किया ओकरा घबरा कोनो दोसर संगे शादी भऽ रहल है। नहीं घबरावा, ई की बाजि नहीं रहल छी घबरावा। बौआ रे, तू केकरा चाहै नहीं छली रे? बाबू की हम बर्बाद भऽ गेलियै, बर्बाद भऽ गेलियै। कुछ नहीं भेलौ तोरा, तोरा कुछ नहीं भेलौ। तू हमरा हर वक्त समझाबै छल कि बौआ बस ट्रेन आ छोकरी के पीछे नहीं रह, पढ़ाई लिखाई कर ले, तोहर जिंदगी में वह उजाला लेतो। लेकिन तोहर बात नहीं मान कर अब वो छौरी के पीछे पड़ली आ छौरी हमरा बीच मझधार में छोड़ कर चल गया। बौआ तू तू घबरा नहीं कान, नहीं चिंता कर, तू पता नहीं केकरा चक्कर में पड़ गेले रे। तोहर बाबू एते जानकार आदमी छथिन जे एक से एक घटक आबै छै अरे तोरा ओकरा रिश्ता के सन सन लेल। हम तोरा हजारों हम आनि देबो, हजारों, बुझल हँ? एहन तू लड़की तोरा हम कभी- बढ़िया घर में शादी हाँ, विवाह ओहर कर रिश्ता जे छै से पक्का कऽ देथिन आ खोजि कऽ आनि देथिन। तू किया घबराइ छै बाबू? हाँ शादी तो लोग 20 बेर करते, लेकिन इंसान के प्यार एके बेर हो जाए, एके बेर मोहब्बत हो जाए, तेकरा हम जे जिंदगी भर नहीं भूल सके। देखी बौआ, जिंदगी भर नहीं भूल नहीं नहीं सके। नहीं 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 बिसरि जा ओकरा। देखी बुआ, बस आ ट्रेन उ सब तऽ हमेशा आबिते रहे आ जाइते रहे कन। आँय, यौ, बस ट्रेन छोकरी एक एगो आयल आ एगो गेल। तोरा हम शादी नीक घर में कऽ देबा, ओकरो से सुंदर खोज के कऽ देबा, तोरा चिंता नहीं कर। बाबू, विवाह तो 200 बेर लोग करे है, लेकिन मोहब्बत सिर्फ एक बेर हो जाए, एक बेर। चल चला। ओकरा हम जिंदगी भर नहीं भूल सकै छियै, जिंदगी भर नहीं। अरे रे रे रे, जाय कतऽ छी? अगर हमर कॉमेडी वीडियो नीक लागैया तऽ हमर चैनल यऽ मिथिला कॉमेडी सेंटर, तकरा लाइक कऽ लिअ, सब्सक्राइब कऽ लिअ और बेल आइकन जरूर एकटा दबाएब, ताकि हमर कोनो भी वीडियो सबसे पहिले अहाँ तक पहुँच सके। बुझलौ?